जय जानकी। दिल्ली आयल रही तऽ अपने सबके सोचलहुँ जे किछु फैक्ट्री देखाबी, किछु कंपनी देखाबी जे केना मिथिला के लाल हर जगह कमाल केने छथि। और एखन देखबै जे हम विनायक आयुर्वेदा प्राइवेट लिमिटेड में आबि गेल छी, आयल छी। जे बता दी, विनायक आयुर्वेदा प्राइवेट लिमिटेड के जे मालिक छथि ओ अपने मिथिलांचल के छथि और मधुबनी से छथि। और खुशी के बात ई छै जे मिथिला के और मधुबनी के रहला के बावजूदो अहाँ के एहिठुम मिथिला के और मधुबनी के समेत पूरा देश के कहबै सैकड़ों आदमी के रोजगार देने छथिन। तऽ आउ अपने सबके आइ हम पूरा फैक्ट्री के मुआयना करा करा कऽ देखाबै छी, घुमा रहल छी जे कोन तरहे एहिमे आयुर्वेद के दवाइ बनै छै, कॉस्मेटिक आइटम बनै छै और कतेक प्रकार के ब्रांड जे छै से एहिठाम बनै छै और केना जे छै से बिजनेस के शुरुआत केलखिन और केना मिथिलांचल के लोग के सबसे ज्यादा प्राथमिकता देलखिन, से अपने सबके विनायक आयुर्वेदा के एमडी सर जे छथि, मालिक छथि, हुनकासँ बात कऽ कऽ आउ अपने सबके सुनाबै छी। एखन हम पहुँच चुकल छी विनायक आयुर्वेदा प्राइवेट लिमिटेड के एमडी सर के पास और देखबै हमरा बगल में विनायक आयुर्वेदा प्राइवेट लिमिटेड के एमडी सर छथि उगन चौधरी सर, जे कोनो परिचय के मोहताज नहि छथि और अपन खास कऽ कऽ मधुबनी जिला के छथि और मिथिला के छथि, जे पूरा मिथिला ही नहीं देश दुनिया में एखन मिथिला के नाम रोशन कर रहल छथि और मिथिला समेत पूरा देश के सैकड़ों लोगों के, सैकड़ों नहीं कही हजारों लोगों के रोजगार एखन अपन फैक्ट्री में जे छै देने छथिन। तऽ आउ अपने सब गोटे के खास कऽ कऽ उगन सरसँ मिलबाबै छी और बातचीत कऽ कऽ सुनबाबै छी जे कोन तरहे मिथिलाके लोकके एतेक रोजगार देलखिन हन और पूरा देशमे केना अपन पहचान बनेलखिन, केना संघर्ष केलखिन, ई तमाम बात उगन सरसँ बात कऽ कऽ अपनेके सुनबाबै छी। सर, सबसँ पहिले अपनेके जानकी न्यूजमे स्वागत अछि। अहूँके बहुत बहुत धन्यवाद। अहाँके जते श्रोता छथि, देखनिहार छथि, हुनका सबके प्रणाम करै छियनि। और हमर नाम उगन चौधरी अइ। हम अहाँके मधुबनी जिला अहीँके मिथिलाञ्चलके धरतीसँ आयल छी और एहिठिना आबि कऽ सन 95मे एलहुँ और 95मे आबि कऽ बिजनेसके तलाशमे आयल रही, नौकरीके तलाशमे आयल रही, लेकिन नौकरी कुछ दिन नौकरियो केलहुँ। एतऽ आबि कऽ हमरा बायोग्राफी जाकऽ अहाँ चेक करब, हम चायके दुकानसँ लऽ कऽ सम्पादक गृह सेहो केने छी, पत्रकारिता सेहो केने छी। बहुत कुछ केलाके बाद आइ आयुर्वेदमे अपन नाम देशमे, अपन पूरे भारतवर्षमे नाम केने छी और सोचै छी जे एहिठिनाके अलावा अपन मिथिलाञ्चलमे सेहो कुछ करी, मिथिलाञ्चलके बारेमे सेहो सोचिए। तो ताहि दुआरे हमरा पता लागल जे अहाँ आयल छी दिल्ली, तऽ अहूँके आग्रह भेल जे मुलाकात करैके। तऽ सर, अपने के जर्नी एगो चाय के कहै छियै जे अपने और पूरा मिथिलो में शोर छै जे उगन सर जे छथिन पहिले चाय बेचै छलखिन, चाय के दोकान करै छलखिन और ओतऽ सँ एक बाइक जे छै एतेक बड़का फैक्ट्री के मालिक भऽ गेलखिन, एतेक बड़का बिजनेस। तऽ सर, चाय बेचैत बेचैत केना अपने के दिमाग में एलै जे एतेक बड़का इंडस्ट्री खड़ा? देखियौ, हम जहन सन 95 में दिल्ली आयल रही तऽ हमरा लग कोनो स्किल्स नहि रहै। हम ग्रेजुएशन कऽ के आयल रही, शादी हमर भऽ गेल रहै। घर हर परिवार के लोक के होइ छै जहन विवाह भऽ जाइ छै तऽ जो नौकरी कर। हमहूँ ओहि क्रम में दिल्ली आयल रही। दिल्ली आबि कऽ नौकरी केलहुँ कुछ दिन, कुछ दिन चाय बेचलहुँ। 3 साल तक लगातार चाय बेचलहुँ और चाय बेचलाके बाद धीरे धीरे दिनमे चाय बेचै छलहुँ, रातिके स्किल सीखै छलहुँ। एहि क्रममे बहुत सारा नौकरी केलहुँ, बहुत सारा काम केलहुँ। काम करैत उतर ओहिके बाद आइ एतऽ तक पहुँचलहुँ। आइ 10-15 सालसँ लगातार आयुर्वेदके क्षेत्रमे हमसब देश दुनियामे सेवा दऽ रहल छियै। लेकिन सर, देखै छियै जे अपनेके एगो चीज आओर हमरा मनमे प्रश्न आबैए जे एखन देखै छियै ज्यादातर जे छै से कम्पनियोमे या दवाइयोमे जे यूज होइ छै ओ अंग्रेजी दवाइ ज्यादातर यूज होइ छै, लेकिन अपने आयुर्वेदमे एलियै, आखिर आयुर्वेदके अनैके पीछे अपन की रीजन? देखियौ, आयुर्वेद एक एहन पद्धति छै पूरा देशमे कि विदेशमे सबसँ ज्यादा। एखन देखबै जे अपना देशके प्रधानमंत्री सेहो आयुर्वेदके बहुत ज्यादा प्रचार प्रसार करै छथिन। औरो जतेक कोनो लोक छथि आयुर्वेदमे, आयुर्वेद एक एहन चीज छै जे चीजसँ बीमारीके अहाँके सम्पूर्ण इलाज होइ छै। आ एलोपैथिक तत्कालिक इलाज छै, एलोपैथसँ अहाँ तुरन्त बीमारीके ठीक कऽ सकै छी, लेकिन यदि जड़िसँ कोनो बीमारीके खत्म करैके तऽ ओहिके लेल आयुर्वेद छै। आओर हमरा सबसँ ज्यादा आयुर्वेद पर एहि दुआरे विश्वास भेल जे हम कुछ दिन पहिले खुदो डायबिटिक भऽ गेल रही, आओर ओहि क्रममे ओहि डायबिटिकके शोध करैत करैत हम डायबिटिकके दवाइ अहाँके आयुर्वेद पद्धतिसँ ढूँढलियै आ ओकरा अपना ऊपर प्रयोग केलियै। आ ओहिके बाद फेर वएह दवाइके जे छै से जकर नाम छै करेला जामुन पाउडर, अहाँके हम अपन सहयोगीके कहबनि जे अन्दर फैक्ट्रीमे लऽ जाकऽ देखेता ओ। ओहि करेला जामुन पाउडरसँ बहुत सारा लोकके ठीक केलियै डायबिटिकके। आ ओहिके सङ्ग सङ्ग आओर भी बहुत तरहके दवाइ बनबै छी, जेना cough syrup, liver tonic, enzyme syrup, multivitamins, आओर भी बहुत तरहके दवाइ, अहाँके गैसके दवाइ, आओर भी बहुत तरहके दवाइ बनबै छियै आओर ओहिसँ देश दुनिआके सेवा दऽ रहल छी। टोटल कते प्रोडक्ट एखन लगभग अपना 150 प्रोडक्ट छै अपना लग आयुर्वेदके। आओर एहिके अलावा हमसब कॉस्मेटिक्सके सेहो प्रोडक्ट बनबै छियै, ओकरो अलगसँ कम्पनी छै। आओर बहुत सारा अहाँके श्रोता हेता जे मिथिलामे छथि, सब जनैत छथि हमर ब्रांडके। हमर ब्रांडके नाम श्रीष्मा है, श्रीष्मा ब्रांड, कंपनीके नाम विनायक आयुर्वेदा प्राइवेट लिमिटेड और ब्रांडके नाम श्रीष्मा है, जाहिके अंडर हम ई सब प्रोडक्ट बेचै छी। सिस्मा मतलब ब्रांड के ब्रांड के नाम श्रीष्मा है। ब्रांड के नाम सिस्मा अछि। और कॉस्मेटिक आइटम सेहो, कॉस्मेटिक्स आइटम सेहो बेचै छी, कॉस्मेटिक्स सेहो बनबै छी, और सब कुछ अंडर वन रूफ, मतलब एके छत के अंदर सारा काम होइ छै हमरा एतऽ, और सब तरह के दवाइ बनै छै। तऽ सर हमरा एगो मन में प्रश्न जागैया जे अपने मिथिला से आबि कऽ, मधुबनी से आबि कऽ दिल्ली में और हरियाणा में फरीदाबाद में एतेक बड़का इंडस्ट्री खड़ा कऽ देलियै, ई ठीक बात छै? सुनैके भेटैया जे मिथिलाके लोकके अपने प्रथम प्राथमिकता दै छियै आओर हुनका रोजगार दै छियै, लेकिन सर कतहु ने कतहु लागि रहल यऽ मिथिलासँ एतऽ अयलाके बाद मिथिलाके लोकके बिसरि तऽ नहि गेलियै कि मिथिलामे एहन तरहके फैक्ट्री अपने नहि खोलि सकै छलियै ताकि मिथिलाके मधुबनीके लोकके मधुबनिएमे रोजगार भेट सकै? एहि तरहके कोनो प्लान अपना पास छै सर जे मिथिलोमे अपन फैक्ट्री होय और मिथिला के लोक के रोजगार भेटे? बिल्कुल प्लान छै हमरा सबके, मिथिलांचलोमे जाइके फैक्ट्री लगबैके प्रोग्राम छलै। और ओहिठिना अखन अहाँके पते है जे मिथिलांचलमे कि पूरे बिहारमे छै कुछ मूलभूत आवश्यकताके चीज नहि भेटै छै, जाहिके कारणमे कंपनी ओतऽ नहि लगेलहुँ हँ एखन तक। आगाँ फ्यूचरमे छै कंपनी लगबैके सेहो, किएक तऽ ओतऽ ट्रांसपोर्टेशनके सुविधा नहि छै, अहाँके मशीनके सुविधा नहि छै, ऑपरेटर ओहि तरहके अखन नहि भेटै छै। हँ, आओर रॉ मेटेरियल्सके एहिठिना दिल्लीए बम्बईसँ जाइ छै, तऽ लैंड ऑफ कॉस्टिंग जे छै प्रोडक्टके ओ ज्यादा भऽ जेतै, ताहि दुआरे नहि लगेलहुँ हँ। जहन धीरे धीरे डेवलप भऽ रहल छै बिहार, तऽ बिहारोमे हेतै। आओर हम अखन यदि नहियो कंपनी लगेलहुँ तऽ हम सोचै छी जे अहाँके न्यूजके माध्यमसँ हम कहि दै छियै जे मधुबनी दरभंगामे खास कऽ कऽ जे मिथिलांचल छै, आओर मिथिलांचलके एरिया सहरसा, सुपौल आओर बहुत सारा एरिया छै, तऽ ओहिमे हम area sales manager, marketing executive, MR, हाँ, और एहि तरहके पोस्ट सैलरी बेस पर कम से कम 150 से 200 आबैवला मार्च से पहिले पहिले हमरा सब वैकेंसी ओतऽ लगेलियै यऽ मधुबनीमे, जे अपन ब्रांडके 150-200 लोकके मधुबनी और अपना मिथिलामे रोजगार दिअ जा रहल छै। तऽ सर यदि अपनेके मतलब केओ स्टॉकिस्ट बनऽ चाहै छथिन या प्रोडक्ट बेचऽ चाहै छथिन अपन मतलब स्टॉकिस्ट डिस्ट्रीब्यूटर लऽ कऽ, तऽ ओ केना अपनेसँ सम्पर्क डीलर डिस्ट्रीब्यूटर सेहो हमरा एतऽ बनि सकै छै। डीलर डिस्ट्रीब्यूटर बनैके लेल अहाँके एगो नंबर दऽ दै छियै, स्क्रीन पर चला देबनि। जिनका किनको डीलर डिस्ट्रीब्यूटर बनैके ने या फिर जॉबो जिनका करैके छनि, एम आर के जॉब या फिर कोनो फील्डके जॉब या फिर एरिया सेल्स मैनेजर वगैरह, तऽ ओहिके लेल हम नीचे जे हम नंबर अहाँके दै छी ओ चला दियौन, ताकि ओहिपर जे छै से ओसब कॉल करता। आ कमसँ कम 150 से 200 वैकेंसी अबैवला मार्च तक, मार्च 2025 तक हमसब पूर्ति करब मधुबनी और दरभंगा मिला कऽ। 150 से 200 जॉब मधुबनी दरभंगा में दिए जा रहल छै। 150 से 200 मतलब जॉब दरभंगा मधुबनी में देवा जा रहल छै, जाहिमे एम आर, एरिया मैनेजर, बिल्कुल बिल्कुल, विभिन्न फील्ड एग्जीक्यूटिव, फील्ड एक्जीक्यूटिव के देवा जा रहल छै। तऽ अपने सब सुनलियै जे सर कहलखिन जे कोन रूपे खास कऽ कऽ दरभंगा और मधुबनी के नौजवान के लेल, युवा के लेल जे शिक्षित छथिन और भटकि रहल छथिन, हुनका रोजगार नहि भेट रहल छै, हुनका लेल सर 150 से 200 के संख्या में आबे वाला दिन में वैकेंसी निकालि कऽ और हुनका जे छै रोजगार मुहैया करबेथिन। तऽ सर एक चीज और हम जानऽ चाहै छी सर, और हमर दर्शक के सेहो मनमे जिज्ञासा छनि और इच्छा हेतनि जे कनि दवाइ केना बनै छै से देखी। और जयप्रकाश जखन जानकी न्यूज पहुँचे गेलै तहन अहाँके पासमे, अहाँके शरणमे, तऽ कनि एहिठुमसँ ग्राउंडसँ रिपोर्टिंग जे देखेबनि हुनका जे केना दवाइ बनै छै, केना पैकिंग होइ छै। तऽ सर चाहितो जे कनि एक बेर हमरा अपन कंपनीके मुआयना करबा देतहुँ, ताकि पूरा कंपनी घुरि कऽ आओर हम अपन दर्शकके देखा पैतियनि जे देख लियौ एहि रूपे दवाइ बनै छै, एना पैकिंग होइ छै। तऽ दर्शक देख कऽ आओर हुनका ज्यादा विश्वास होबऽ पड़तनि। तऽ सर कनि एक बेर हमरा। बिल्कुल, हम अपन सहयोगीके कहबनि जे ओ अहाँके घुमेता, कनि फैक्ट्री देखेता आओर फैक्ट्री एक बेर घुमाउ। ठीक छै जी। अपने सबके एखन पूरा फैक्ट्री घुमि कऽ देखाबै छी जे कोन रूपे प्रोडक्ट एतऽ बनै छै, तैयार होइ छै आओर कोन रूपे पैकिंग होइ छै। तऽ आउ देखू। एखन हम देखा रहल छी जे एलोवेरा जेल केना बनै छै, जे घरमे अपना सब गोटे यूज करै छियै, आओर देखायब जे ई एहिठाम पैकिंग सेहो भऽ रहल। ओहिठाम देखलियै अपने सब जे ओहिठाम जेल बनि रहल छलै, तैयार भऽ रहल छलै, आओर एतऽ देखबै एहि मशीनके माध्यमसँ पूरा डिब्बा सबमे जे छै से दऽ कऽ पैक कयल जा रहल छै। देखबै जे एलोवेरा जेल फिलिंग भऽ कऽ आओर एहिठाम सीलिंग भऽ रहल छै आओर पूरा तैयार भऽ कऽ देखबै। एखन पूरा अहाँ सबके लाइव वीडियो में देखायब जे पूरा एम्हर निकलि रहल। देखबै अपने सबके एलोवेरा जेल के फिलिंग सीलिंग के बाद एतऽ लेबलिंग भऽ रहल छै आओर आब देखबै ई एलोवेरा जेल पूरा फाइनल भऽ चुकल। एखन हमरा हाथ में देखैत हेबै अश्वगंधा कैप्सूल छै आओर अश्वगंधा कैप्सूल देखबै पूरा एहिठुम तैयार भऽ रहल छै, फाइनल भऽ रहल छै आओर एतऽसँ फाइनल भऽ कऽ ई मार्केटमे चलि जेतै बिक्री होइके लेल, जतऽ लोकसब खरीद कऽ यूज करथिन। देख सकै छियै एखन हमरा हाथमे ई डिब्बा छै। एहि डिब्बामे की छै ई सरसँ हम बात कऽ कऽ अपने सबके बता रहल छी। सर, ई कोन पाउडर छै, ई की बनि रहल छै? ई श्रीष्मा के करेला जामुन पाउडर है जी। जिसमें करेला, जामुन, गुडमार, मेथी, विजयसार, हरद, बहेरा, आमरा जैसे 11 जड़ी बूटियों से मिक्सर मशीन में 3 घंटा मिक्स होने के बाद ये फिलिंग होने चला जाता है। फिलिंग होने के बाद, कैप लगने के बाद यहाँ सीलिंग होता है। एक एक सीलिंग को यहाँ चेक किया जाता है। चेक होने के बाद लेबलिंग में चला जाता है। देख सकै छियै लेबल लागि रहल छै आओर लेबल लगला के बाद ई प्रोडक्ट आब बिल्कुल तैयार भऽ गेलै, फाइनल भऽ गेलै। एखन अहाँ सब देख रहल छलियै हम मैन्युफैक्चरिंग प्लांट देखा रहल छलहुँ आ एखन देखबै हमरा सामने मे श्रीष्मा के 100 सँ ज्यादा ब्रांड एतऽ लागल छै। सबके नाम कहब तऽ बहुत टाइम लागि जायत। आउ सर सँ बात कऽ कऽ अपने सबके सुनबाबै छी जे कोन कोन प्रोडक्ट एतऽ लागल छै। सर, कोन कोन प्रोडक्ट छै ई सारा श्रीष्मा के? बहुत प्रोडक्ट छै एते के तऽ हमरो जानकारी नहि आ कहबै तऽ बहुत टाइम लागि जेतै। कोन कोन प्रोडक्ट छै जे हीरो प्रोडक्ट छै एहिके श्रीष्मा के, से कनि हमरा दर्शक के बतैयौ। हमारे पास 100 प्लस प्रोडक्ट है जी जी जिसमें हम लोग tablet, capsule, oil, liquid, gel, powder, ये सारे सेक्शन में हम लोग डील करते हैं। इसमें हमारा टॉप ट्रेंडिंग में प्रोडक्ट ये करेला जामुन, ऐसे ही गैस रिलीफ, शिलाजीत, सफेद मुसली, तुलसी ड्रॉप, शिलाजीत कैप्सूल, ऐसे न जाने 100 प्लस प्रोडक्ट हैं जो मार्केट में भी रन कर रहे हैं। और सिस्मा ब्रांड में हमारा टॉप क्लास का प्रोडक्ट मिलेगा और रिजल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट मिलेगा। तो अपने सुनलिए जे तमाम तरह के श्रीष्मा के जे छै करैला जामुन, गैस रिलीफ समेत जे छै 100 सँ ऊपर प्रोडक्ट छै। तऽ अपने के एखन हम आबि कऽ देखेलहुँ हन और हम अपने के एमडी सर सँ बात करबायब जे आखिर ई प्रोडक्ट लेबऽ चाहबै तऽ केना अहाँ तक उपलब्ध हेतै। सर, एखन अपने के फैक्ट्री हम घुमलहुँ हन, पूरा देखलहुँ हन। जाहि तरहे ब्रांड क्वालिटी छै, मैन्युफैक्चरिंग अपने कऽ रहल छियै, पैकिंग भऽ रहल छै, जाहि तरहके क्वालिटी दऽ रहल छियै, ओहिमे कतहुसँ कोनो शिकायत नामके चीज नहि छै, पूरा बेहतरीन छै। आओर सर, हम लास्टमे एके गो बात हम कहऽ चाहब, जेनाहिते अपने मिथिलाके नाम आइ दिल्लीमे, मिथिलाके नाम आइ दिल्लीमे एतेक ऊँच पर पहुँचेलियै हन, मिथिला वासीके जेनाहिते सैकड़ों 150 के संख्यामे रोजगार देलियै हन, तेनाहिते हम चाहब सर आबैवला दिनमे हजारों मैथिलके अपने रोजगार दिए और अपनेके ई फैक्ट्री और बुलंदी छुबे और मिथिला के नाम ऊंचा होय। ओहिके लेल सर हम अपने के शुभकामना सेहो दै छी और अपने के आभार व्यक्त करै छी जे आइ अपने सन सन व्यक्ति के कारण हमर मिथिला के नाम ऊंचा भऽ रहल यऽ और मिथिला ने पूरा देश के कोना कोना में पहुंच रहल यऽ। बहुत बहुत धन्यवाद अहूँके जे एलहुँ एतेक दूर मिथिलासँ हमर इंटरव्यू लैके लेल। एहिके लेल अहूँके बहुत बहुत धन्यवाद। अहाँके जानकी न्यूजके देखनिहारके प्रणाम करै छी। नमस्कार। तऽ चलू एखन सरसँ बात करबेलहुँ हन और चाहब जे कोनो भी तरहके विशेष जानकारीके लेल जे स्क्रीन पर नंबर देलियै ओहि पर संपर्क कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद।